पवित्र शास्त्र लोक के बीच परमेश्वर के मूल काज के विषय में बताबैत अछि जे परमेश्वर के विषय में जनबा के लेल यह आवश्यक अछि। टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत के यह उद्देश्य थिको हैं अहाँ सब के परमेश्वर के मार्गो में आगा जाय में मदद सेहो करैक, जीवनो के मार्गदर्शक करैक। कृपया देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवनो के मार्गदर्शक ठहरैक। मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र आ परम अनुग्रहकारी नाम से कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब रोमियोक पोथी के पहिले अध्याय में छी आ तकर अध्ययन करब। साधु पौलक आंतरिक इच्छा रहनि अपन प्रभु यीशु मसीह के महिमा आ हुनक प्रेम आ उद्धारक विषय में रोमी लोकक बतौनाइ। अर्थात एकर मतलब यह भेलै कि अंततो गत्वा ई काज करऽ में हुनका सफलता भेटलनि, किएक तऽ परमेश्वर हुनका संगे रहथि। हमर भाय बहिन, जहन प्रभु हमरा सभक संगे रहैत छथि तऽ एहन कोनो काज नहि अछि कि हमरा लोकनि नहि कऽ सकैत छी। पौलुसक हार्दिक इच्छा रहनि जे अपन लोकक प्रति ओ न्योछावर भऽ जाइक। एहिठाम हमरा लोकनि साधु पालक देखैत छी कि ओ अपना लोकक लेल कतेक प्रेम राखैत छथि। एहि तरहक प्रेम हमरो सभक रखबाक अछि। हमरो सब अपन लोकक प्रति प्रार्थना करैमे आ हुनक जिनगी नीक हुएक तकरा लेल प्रभुसँ गिड़गिड़ाबैमे सदखनी ठाढ़ रहिएक, सफल भऽ कऽ ठाढ़ रहिएक। इएह तरहक इच्छा जँ हमरो सभक अछि तऽ हमरो सब परमेश्वरक महिमाके स्वयंके जिनगीमे झलकैत वा जरैत देख सकैत छी। प्रभुक महिमामे ओहि कथाक अहाँ सेहो बुझि सकब, किएक तऽ साधु पॉल एहि तरहक बातक एहिठाम दर्शा रहल छथि। हुनक आँखि चाहैत रहैक जे अपन लोकक प्रभुक लग आनी। तहन एहिठाम हुनक आँखिसँ मतलब अछि साधु पालक आँखि आ उद्धारक अनुभवक बताबी। इहो इच्छा साधु पालक रहनि कि ओ अपन लोकक उद्धारक अनुभवक बताबिक। सर्वप्रथम हम अहाँ सभक लेल यीशु मसीहक द्वारा अपन परमेश्वरक धन्यवाद करैत छी जे अहाँक विश्वासक चर्चा सम्पूर्ण जगतमे भऽ रहल अछि। एहिठाम साधु पॉल एहि तरह रोमिक लोगक बड़ाई करैत कहैत छथि कि जेना सर्वप्रथम अहाँ परमेश्वरक ग्रहण करलहुँ हैं, एहि तरह सर्वप्रथम हम बताबैत छी कि सम्पूर्ण संसारमे अहाँक नामक चर्चा प्रभु यीशु मसीह के कारणे भऽ रहल अछि, किएक तऽ अहाँ अपन विश्वासक आँखिसँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे देख चुकल छी आ तकरा बाद हुनका ग्रहण सेहो कऽ चुकल छी। परमेश्वरक वचन समस्त स्थान पर आ सम्पूर्ण राज्य में आबे जाबे के काज कऽ रहल छी, जाहि कारण सब केओ परमेश्वरक महिमा के बुझि जाइक आर प्रभु यीशु मसीह के व्यक्तिगत रीति सँ चिन्हैक। ई जे काज साधु पौलक के आंतरिक इच्छा रहनि, हार्दिक इच्छा रहनि अपन लोकक लेल सेहो एहिठाम कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि रोमीक विश्वासीक बीच में साधु पॉल एहि बातक प्रचार कऽ रहल छथि, किएक तऽ रोमी लोक हुनक अपन लोक रहनि। हमर भाय बहिन, ई काज हमरो सब कऽ सकैत छी कि जँ हमरा सब अपन लोकक लेल प्रार्थना करी, अपन गामक लेल, अपन समाजक लेल, अपन देशक लेल प्रार्थना करी, हे प्रभु हमर गामके, हमर समाजके, हमर देशके सम्पन्न कऽ दिअ, अपन शान्तिसँ भरि दिअ। अर्थात रोमक प्रथम कालिक मण्डलीक गवाही बड नीक रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि रोमक प्रथम कालिक जे कलिसिया रहैक तकर गवाही, अर्थात जे पवित्र मण्डली रहै, मसीह के पवित्र मण्डली, तकर गवाही बड नीक रहैक। आ कथा साधु पॉल बड जागरूकताक रीतिसँ उजागर कऽ रहल छथि। परमेश्वरक जिनक सेवा हम अपन आत्मासँ हुनक पूतक सुसमाचारक विषयमे करैत छी, वएह हमर गवाह छथि जे हम कोना कऽ अहाँक निरन्तर स्मरण करैत रहैत छी। एहिठाम साधु पॉल रोमीक विश्वासीके लिखैत बाजि रहल छथि कि प्रभु एहि बातक गवाही दऽ रहल छथि कि हुनक पुतक सुसमाचार अर्थात यीशु मसीहके सुसमाचारक लऽ कऽ कोना हम लोकक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ गवाही दऽ रहल छी। हुनक पुतक सुसमाचार आ प्रथम पदमे साधु पॉल परमेश्वरक सुसमाचार कहैत छथि आ बादमे ओ तकरा बाद प्रभुक सुसमाचार सेहो कहैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता, पूत आ पवित्र आत्मा तीनों को एकठाम जोड़ कऽ दैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ सम्पूर्ण परमेश्वरक सुसमाचारक विषयमे कथा कऽ रहल छथि जे सम्पूर्ण परमेश्वर छथि, जे एकाकार परमेश्वर छथि, जिनका विषयमे साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथिन। किएक तऽ पिता स्वयंके पुतक रूपमे सेहो प्रस्तुत कयने छथि जाहिसँ मनुख जातिक उद्धार होइक आ इएह स्वरूप मनुख जातिक उद्धारक कारण ठहरलैक। ओ अपन कथाक एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ बाजैत छथि आ नित अपन प्रार्थनामे विनती करैत छी जे कोनो तरहें एखनो हमर यात्रा अहाँक लग धरि आबयमे सफल भऽ जाइक। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि हम अहाँ सबसँ भेंट करबाक लेल ललायित छी। हम एखनो प्रार्थनामे लागल छी कि हमर यात्रा अहाँक लग धरि आबयमे सफल भऽ जाइक। साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथि कि हम चाहैत छी कि हम अहाँक लग आबी, अहूँ प्रार्थना करू। एहि तरहक अनुग्रह एहिठाम हमरा लोकनि विनैत देखैत छी। साधु पॉल एक नीक आ सुखदायी यात्राक हेतु प्रार्थना कऽ रहल छथि, किएक तऽ ओ रोम आबि रहल छथि। एहि बातक विषयमे प्रेरित नामक पोथीमे हमरा लोकनि देखने छी। ओतऽ बतायल गेल अछि जे ओ एकटा कैदीक रूपमे ओतऽ गेल छलाह, मुदा बादक स्थिति हुनका ओहिठामक एना कहियो कि खूब प्रतिष्ठित मनुख बना देलनि। हुनका प्रतिष्ठित मनुख बनाबैमे ओहिठामके के काज कयलथि से तऽ अहाँ बुझैत छी। ओ काज करऽवला छथि प्रभु यीशु मसीह, जिनका ओ अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल रहथि। हमर भाय बहिन, एहि बातक विधिके अहाँ बुझैत छी आ तकरा अहाँ सेहो जानैत छी। परिस्थितिसँ आजाद कऽ देने रहथि। साधु पॉल कहैत छथि जे प्रभुक इच्छाक अनुसार रोम जयबाक प्रयास ओ कऽ रहल छथिन, मुदा हमर मनोरथ आ हमर मनोभाव प्रभु परमेश्वर अर्थात यीशु मसीह पूरा करैके, एहि बातक लेल साधु हुनका सभक आग्रह करैत छथिन। एहिठाम साधुसँ अर्थ अछि साधु पॉल। प्रभुक इच्छाक कारणे ओ एहिठाम गेल छलाह से हुनक इच्छा अपन नहि रहनि, किएक तऽ हुनका एहि परिस्थितिमे ओहिठाम लऽ जावल गेल रहनि। ओ एकटा कैदी बनि कऽ ओहिठाम गेल छलाह। एहि बातक हमरा लोकनि प्रेरितक पोथीमे देख चुकल छी। किएक तऽ हम अहाँसँ मिलबाक ललसा राखैत छी जे हम अहाँक आत्मिक वरदान दी जाहिसँ अहाँ स्थिर भऽ जाउ। एहिठाम रोमियोक पोथीमे साधु पॉल कहैत छथि कि हमर हृदयके इच्छा इएह अछि, हम चाहैत छी कि अहाँ खूब निश्चिन्ताके साथ शान्तिके साथ बनल रहू जाहिसँ परमेश्वरक आत्मा अहाँके जिंदगीमे काज करैक। एहि तरहक वरदान साधु पॉल अपन लोकक लेल मांगि रहल छथि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, कि हमरो सब एहि तरहक कथाके जानैत छी, बुझैत छी वा करैत छी? ओ रोम आबि कऽ प्रभुक वचनक शिक्षा दैत छथि, अर्थात पौलुसक परमेश्वरक शिक्षा देना बड नीक रहनि, किएक तऽ पौलुस चाहैत रहथि कि हुनका प्रभु सिखाबनि, तेँ ओ सिखेबाक लेल तैयार रहैत छथि। तहन अब ई बात अहाँके ऊपर अछि आ हमरा ऊपर अछि कि हमरो सब प्रभुसँ सिखबाक लेल तैयार रहैत छी। हमर भाय बहिन, हमरा लोकनि कहियो कहियो अपन ज्ञानक घमंडक कारणे सिखबाक इच्छा नहि राखैत छी आ हमरा लोकनि बुझैत छी कि हमरा लोकनि तऽ सब किछु सीख गेलहुँ हेँ, आब सीखऽके की जरूरत अछि। अर्थात हम अहाँक बीचमे दऽ कऽ अहाँक संगे ओहि विश्वासक द्वारा जे हमरामे और अहाँमे अछि शान्ति पाबी। रोमियोक पोथी तकर 1 अध्याय तकर 12 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। अर्थात हम अहाँक बीचमे दऽ कऽ अहाँक संगे ओहि विश्वासक द्वारा जे हमरामे और अहाँमे अछि शान्ति पाबी। दोसर शब्दमे पौलुस किछु बाजैके इच्छा राखैत छथि। ओ रोमीके विश्वासी सबके सेहो कहैत छथि कि अहाँ सब कोना कऽ अपन प्रभुक संगे रहब। सेहो साधु पॉल किछु ने किछु एहिठाम बजलाह। अर्थात ओ सब वचन में बड मजबूत भऽ रहल छलाह। एहि बातक एहिठाम सांकेतिक मिलैत अछि। एहि पद के जँ अहाँ पढ़बै खूब ध्यान दऽ कऽ तऽ पायब कि रोमीक लोक साधु पौलक जकाँ सेहो परमेश्वरक संगीत में मजबूत भऽ जा रहल छथि। अर्थात परमेश्वरक संगति में ओ सब सेहो मजबूतीक दिस बढ़ल जा रहल छथिन। साधु पॉल एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ अपन बातक अपन लोकक बता रहल छथि। यैह काज आजुक दिन हमरा सभक सेहो करबाक अछि कि हमरो सब खूब मजबूती के साथ परमेश्वरक संगे बढ़ी। और हे हमर भाय सब, हम नहि चाहैत छी जे अहाँ एहि बात सँ अनजान रही जे प्रभु चाहैत छथि। एहिठाम साधु पॉल ओहि बातक बताबैत छथि कि ओ कहैत छथि कि हे भाय बहिन, हम नहि चाहैत छी कि जे इच्छा प्रभुक अहाँक जिंदगीमे अछि से बातक अहाँ नहि बुझी। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरा सब एहि बातक नहि बुझैत छी। तहन किएक नहि बुझैत छी? किएक तऽ हमरा सब ओहि तरहक ज्ञान नहि अछि आ नहि ओहि तरहक ज्ञान प्राप्त करैके हमरा लोकनि इच्छा राखैत छी। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि परमेश्वरक इच्छा, परमेश्वरक योजना अहाँक जिंदगीमे की अछि तकरा बुझबाक लेल परमेश्वरक संगतिमे रहू, तहन अहाँ बुझब, एना अहाँ नहि बुझब। आ एहि बातसँ जँ अहाँ अनजान छी तकर मतलब यैह भेल कि भक्तिमे अहाँ कतौ ने कतौ कोताही कऽ रहल छी, कंजूसी कऽ रहल छी। आर हे हमर भाय सब, तें ओ कहैत छथि कि आर हे हमर भाय सब, हम नहि चाहैत छी जे अहाँ एहि बातसँ अनजान रही जे प्रभु चाहैत छथि। एहिठाम साधु पॉल मे एहिठाम हमरा लोकनि तीन तरहक बातक देखैत छी। किएक तऽ एहिठाम साधु पॉल स्वयंमे तीन हम के हमरा लोकनि देखैत छी। हम यूनानी आ दोसर भाषी आ दोसर निर्बुद्धि के कर्जदार छी। एहिठाम साधु पॉल स्वयंके एकटा शून्य रूपमे राखैत छथि। अर्थात साधु पॉलक विषयमे हमरा लोकनि जानैत छी कि ओ बड विद्वान लोक छलाह। नवानेमक जतेक लेखक सब छथि ओहिमे साधु पॉलक नाम अग्रगण्य छनि, किएक तऽ ओ महान आ बड पैघ विद्वान छलाह। मुदा ओ एहिठाम स्वयंके शून्य कऽ कऽ राखैत छथि, अर्थात स्वयंके शून्य कऽ कऽ प्रभुके सन्मुखमे प्रस्तुत कऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि हम यूनानी आर दोसर भाषा भाषीके आर निर्बुद्धिके कर्जदार छी। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि हम निर्बुद्धियो लोगक कर्जदार छी, किएक तऽ ओ सब प्रभु यीशु मसीहके मानि लेलखिन, तहन हम हुनको कर्जदार छी, किएक तऽ ओ प्रभुके चिन्ह गेलाह। ई कतेक नीक आ मनभावन आ पवित्र बात अछि। प्रभुमे साधु पॉल अहाँक महिमामे लागल रहैत अछि। तैं हम अहूँक जे रोममे रहैत छी सुसमाचार सुनेबाक लेल भरसक तैयार छी। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि जे सब अहाँ रोममे रहैत छी, हम अहूँके सुसमाचार सुनाबैके इच्छा राखैत छी। हम तैयार छी जे अहूँ सभक आबि कऽ सुसमाचार सुनाबी। एहि बातक अहाँ 15 पदमे देख सकैत छी पहिल अध्याय के। तहन हमरा संगे अहूँ एहि पदक एक बेर आर पढ़ियौक। तैं हम अहूँक जे रोममे रहैत छी सुसमाचार सुनेबाक लेल भरसक तैयार छी। एहि तरह हमरा लोकनि एक अध्याय के 15 पदमे एहि बातक देख रहल छी। पौलुस स्वयंके एहिठाम एकीकरण कऽ रहल छथि आ प्रखरण रूपमे वक्तव्य दऽ रहल छथि कि अहाँ परमेश्वरक लोक बनि सकलहुँ हेँ, अहाँ परमेश्वरक लोक बनि गेल छी। अर्थात हे हमर भाय, हे हमर बहिन, जे केओ परमेश्वरक दिस आशाक साथ ताकि रहल छी, प्रभु हुनका संगे छथि। एहि तरहक अभिव्यक्ति एहिठाम गूढ़ताक साथ अभिव्यक्त कयल गेल छैक। ओ कहैत छथि कि हम तैयार छी, अहाँ हमरा बजा रहलहुँ हँ कि नहि। एहिठाम साधु पॉल मनुख जातिके सेवाक लेल, अपन लोकक सेवाक लेल तैयार छथि। ओ कहैत छथि कि हम तऽ तैयार छी, मुदा हँ, अहाँ हमरा बजा रहल छी कि नहि। ओ सुसमाचारक प्रचार करबाक लेल बड प्रफुल्लित रहैत छलाह। एहि बातक सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। पद 15 मे ओ सुसमाचारक प्रचार करबाक लेल बड प्रफुल्लित रहैत छलाह। प्रभु यीशु मसीहक धार्मिकताक बाटक बुझबाक अछि आर एहि तरह हमरा लोकनि आजुक युगमे सेहो देख सकैत छी। एहि तरहक एकटा लोक आजुक युगमे भेल छलाह जिनक नाम मार्टिन लूथर साहेब रहनि। ओ एहि बातक बुझि गेल छलाह कि परमेश्वरक एकटा स्वाभाविक पछतावाक अर्थ मनुख जातिक प्रति हुनक तरस। ई प्रभु यीशु मसीहक सामान्य बातक एहिठाम साधु पॉल बता रहल छथि। अहूँ एहि बातक एक बेर आओर अहाँ सुनियौक। हम बुझै छी जे एक बेर हम बाजलहुँ तऽ शायद अहाँ नहि बुझने होबै। कनि ध्यान दियौ। परमेश्वरक एकटा स्वाभाविक पछतावा अर्थात मनुख जातिक प्रति हुनक तरस। ध्यान दियौ, परमेश्वरक एकटा स्वाभाविक पछतावा अर्थात मनुख जातिक प्रति हुनक तरस, ई प्रभु यीशु मसीह के सामान्य बातक एहिठाम साधु पॉल बता रहल छथि। प्रभु यीशु मसीह के एकटा ई महान आ सत्यक गुण रहनि कि मनुख जातिक प्रति हुनका हृदय में महान तरस भरल रहनि। हमर भाई बहिन, पिता परमेश्वरक हृदय में अहाँक लेल महान तरस भरल अछि। अब अहाँक ऊपर अछि कि अहाँ प्रभुक ऊपर कतेक विश्वास राखैत छी। साधु पॉल आगाँ कहैत छथि कि परमेश्वरक क्रोध ओहि लोकक समस्त अभक्ति और अधर्मक ऊपर प्रकट होइत अछि जे सत्यक अपन अधर्मसँ दबा कऽ राखने रहैत छथि। हमर भाई बहिन, साधु पॉल एहिठाम कहैत अछि कि बहुत केओ संसारमे छथि कि हुनका हृदयमे जे सत्य लुकायल छनि तकरा ओ अधर्म रूपी चादरसँ झाँप कऽ राखैत छथि, जे नीक बात नहि अछि। जँ अहाँ सत्य रूपे उद्धारक बुझि जायब तहने अहाँके पता लागत जे सत्य रूपे उद्धार की थिक। आर जहन अहाँ पापक नीकसँ चिन्ह जेबेक तहने अहाँ बुझबै जे पाप की वस्तु थिक। आ जँ मान लियौ अहाँ बुझबे नहि करब तऽ पाप अहाँसँ बेर बेर भऽ जायत, जे पाप अतेक खराब आ प्रलयंकारी होइत अछि। आ यह आजुक दिन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह यह बात अहाँके सिखाबैके इच्छा राखैत छथि। ते साधु पॉल 1 अध्याय के 18 पद में एहि बातक कहैत छथिन कि अहाँ लुका कऽ नहि राखू। अर्थात पुरना नियमक पोथी के अनुसार एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे सवालक प्रमुख रहनि एहिठाम सुलझा दैत अछि। यह कथा आजुक दिन प्रकट होइत अछि एहि दुआरे जे परमेश्वरक विषयक ज्ञान हिनकामे प्रकट नहि छनि, ई परमेश्वर हुनकामे प्रकट कयने छथि। एहि बातक अहाँ 19 पदमे देख सकैत छी। एहि दुआरे जे परमेश्वरक विषयक ज्ञान, ध्यान दियौक, एहि दुआरे जे परमेश्वरक विषयक ज्ञान हुनकामे प्रकट नहि छनि, ई परमेश्वर हुनकामे प्रकट कयने छथि। हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीह के कारणे परमेश्वरक महान ज्ञान हुनका में प्रकट भऽ गेल छनि। रोमियोक पोथी तकर 1 अध्याय तकर 19 पद में एहि बातक स्पष्टता के साथ बतावल गेल छैक। प्रभु एहिठाम वास्तविक ज्ञानक बता रहल छथि कि वास्तविक ज्ञान की थिक। एहिठाम साधु पॉल जोर दऽ रहल छथि कि वास्तविक ज्ञानक बुझबाक लेल हमरा सभक दौड़ धूप करबाक चाही बा मेहनत मुशक्कत करबाक चाही। मुदा अनेरेके ज्ञानक लेल हमरा लोकनि बड्ड एम्हर ओम्हर करैत छी, मुदा जे वास्तविक ज्ञान अछि, जे ईश्वरीय ज्ञान अछि, तकरा लेल हमरा लोकनि मेहनत नहि करैत छी। ई कतेक खराब गाथा थिक। किएक तऽ हुनक अनदेखल गुण, ध्यान दियौक, किएक तऽ हुनक अनदेखल गुण अर्थात हुनक सनातनक सामर्थ्य आर परमेश्वरक दुनियाक सृष्टिक कालसँ हुनक कायाक कारणे देखयमे आबैत रहैत अछि, एतऽ धरि जे मनुख निरुत्तर छथि। एहिठाम साधु पॉल कहैत छथिन कि मनुख जाति परमेश्वरक सन्मुखमे निरुत्तर छथि, किएक तऽ ओ परमेश्वरक उत्तर नहि दऽ सकैत छथि। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टतासँ बतायल गेल अछि। एहिठाम रोमियो पत्री 1 अध्याय तकर 20 पदमे एहि बातक अभिव्यक्ति होइत अछि। परमेश्वरक व्यक्तित्व एहिठाम हुनक दूटा ज्ञानक विषयमे बताबैत अछि। एकटा तऽ हुनक सामर्थ्य आ दोसर हुनक गुणक अभिनंदन करैत अछि। ओ अछि सामर्थ्यक विस्तार, अर्थात परमेश्वरक ओ गुण जे ओ माफ करऽवला गुण अछि। परमेश्वर अपन माफीवला गुणसँ एहि बातक दोसर गोटेके बताबैत छथि। सत्य रूपे एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर महानताक साथ अपन सामर्थ्य रूपी गुण मनुख जातिके दऽ दैत छथि, जाहिसँ सृष्टिमे हुनका सहायता होइत छनि। अर्थात जतेक काल धरि अहाँ एहि संसारमे रहैत छी ओतेक काल धरि एहि बातक अहाँ सीखैत छी। आजुक दिनसँ सर्वमान्य काल धरि परमेश्वरक बुझनाइ बड जरूरी छल, मुदा साधु पॉल अपन प्रकाण्ड ज्ञानक कारणे, प्रगाढ़ताक कारणे, प्रभु यीशु मसीहक सन्मुख शून्य होयबाक कारणे एहि सभटा बातक प्रकट कऽ दैत छथिन। किएक तऽ हुनक अनदेखल गुण अर्थात हुनक सनातनक सामर्थ्य आओर परमेश्वरताक दुनियाक सृष्टिक कालसँ हुनक कथाक कारणे देखऽमे आबैत रहैत अछि, एतऽ धरि जे मनुख निरुत्तर छथि। एहिठाम साधु पॉल आखिरी प्रभागमे, आखिरी हिस्सामे कहैत छथिन कि एतऽ धरि जे मनुख तऽ निरुत्तर छथि। हमर भाय बहिन, हमरा सब प्रभुके कोनो उत्तर नहि दऽ सकलहुँ हेँ, हमरा सब निरुत्तर छी, किएक तऽ प्रभु परमेश्वर एहि बातक हमरा सब गोटेके बताबैत छथि। एकटा तऽ हुनक सामर्थ्य आ दोसर गुण छनि हुनक अभिवंजना अर्थात मनुख जातिके माफ करनाइ। प्रभु अतेक दयालु छथि कि ओ अहाँके माफ करैत रहैत छथिन। एहि बातक साधु पॉल एहिठाम खोलि कऽ बता रहल छथि। प्रभु एहि कथाके एहिठाम बतायल गेल अछि, अर्थात पाप बहुत बेर मनुख जाति जानि बुझि कऽ करैत छथि। एना कहियो कि अनदेखले मे पाप करैत छथि आ कहियो कहियो ओ जानि बुझि कऽ करैत छथि। ओ बुझैत छथि कि हमरा केओ देख तऽ नहि रहल अछि, हम पाप किएक नहि करब। हमर भाय बहिन, आरम्भ मे बड आनन्द आबत, मुदा जहन अहाँ पापक विषय मे विचार करबै आ तकर प्रतिफलक विषय मे विचार करबै, जेना एहिठाम साधु पॉल कहैत छथि, तहन अहाँ निरुत्तर भऽ जायब। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँ सँ विदा होयके काल भऽ रहल अछि। आ जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, हमरा एहिठाम लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।